गाने बजाने के साथ नर नारी नृत्य गीत पर नृत्य शास्त्र में विचार के साथ नाचे और हंसी खुशी के साथ रात्रि व्यतीत करें। और सावित्री की कथा अच्छे ब्राह्मणों द्वारा गीत भाव तथा रस के साथ प्रभात होने तक कहलावे। इस प्रकार से सावित्री का ब्रह्मा के साथ विवाह विधि संपन्न कर सात द्विज दंपतियों को श्वेत वस्त्र पहनना पहना कर सभी सामग्रियों से युक्त गृह दान देना चाहिए और वेद के ज्ञाता ब्राह्मण ब्राह्मण को सावित्री की प्रतिमा देवे। उसके बाद सावित्री कल्प सावित्री विषय पूजा पद्धति जानने वाले सावित्री कथा के वाचक किसी गीता वाले। बरसाइत पाबनि छै। महिला दीदी बहिन सब अपन गाम इनरवामे पाबनि करि रहल छै। एहि बरसाइत पाबनिमे दिन भरि सहल जाइ छै आ पूजाके सामग्रीमे 5 प्रकारके फल फूल, जेना एहिठाम लीची, नारियर, केरा, अंगूर, सेब ईसब चढ़ेने छै आ बेलके पत्ता सेहो। तकर बाद आमके पलै ईसब चढ़ेने छै। लड्डू, खाजा इहो सब चढ़ल छै एहिठाम। अपन पतिके दीर्घायुके कामना सहित वृक्ष के नीचे ले जावे। ई पाबनि कयल जाइ छै। पवित्रता के साथ पाप बिना कर और उसको यत्न पूर्वक रक्षा कर। अपने वट सावित्रीके कथा वाचन भए रहल छै। ब्राह्मणों को बुलाकर इस सावित्री के पूजन स्थल में उनका पैर धोकर सबों को बैठावे। हे देवी, सावित्री के समक्ष दंपतियों को भोजन करावे। इस संसार में उन सबों को भोजन कराना मानो मुझे भोजन कराना हो जाता है। इससे कोई कते गोटा आबिते छै व्रतालु सब। तो दूसरी बात, सावित्री के समक्ष वृद्ध दंपति सब गाममे जतऽ जतऽ वह मानो बर पीपरके गाछी छै, ओतऽ ओतऽ पूजा हेतै। से प्रसन्न होकर वर देने वाले भगवान विष्णु को अहाँ पाबनि नहि करै छियै काकी? नहि करै छी, धियापुता करैए। ए, धियापुता करै छै। एहिमे कथी कथी चढ़ायल जाइ छै पाबनिमे? जते फल फूल चढ़ाबी सब फल फूल, बादाम, मकड़ी, चाउर, जते होइ छै सब फल फूल। तऽ एहिमे लबका वस्त्र लगायल जाइ छै? हँ, लबका वस्त्र, अखण्ड। हँ, अखण्ड कहै छै लबका वस्त्र। अखण्ड वस्त्र लव आ पिनला लगबै छै बियौती साड़ी। ए, आ सहऽ पड़ै छै कते? सहतै, एहिठिनासँ जेतै तऽ अपन फलाहार करतै, फल फूल। ए, एहिठाम फले फूल सब चीज। ए, अन्न नहि खा सकै छै? नहि। भात नहि, भात रोटी नहि? नहि, फले फलाहार हेतै। ई सब ठाम गाममे जतऽ जतऽ बर पीपर रहै छै सब ठाम होइ छै? सब ठाम हेतै, कड़र मचैत हेतै आदमी। तऽ ककरा लेल करल जाइ छै? घर परिवारके लेल कि बच्चाके लेल कि सबके पतिके? लिए, बाल बच्चाके लिए, घरवलाके लिए। पर्व कोनो भी करै छै तऽ बाले बच्चाके लेल ने। ताहिमे बेसी मान्यता छै पति पत्नीके। ए, एहि सबके व्रतमे आनन्द रहल। हँ। खींच लेलकै कमलुआ हमरा से कहि कहि कऽ। अखनी कहाँ एलै? आधा बाकिए छै, अनौका सेटा छेबे केलै, कहाँ गेलै? जो कि दान से उसमें में सप्ताह और किसी प्रिय के योग का भेद होता है। अशोक वर्ती के दान से 11 21 महीने का का मंत्री दास दासी से भरा रहता है। जो स्त्रियाँ को देखती है, उनके साथ साथ शिखर का दान करने वाली युवतियों को उक्त सभी फल प्राप्त होते हैं, इसमें कोई संदेह नहीं है। मोदकों लड्डुओं के दान से उनका संपूर्ण कुल सर्व प्रकार से सिद्धियों से भरा पूरा होता है, ऐसा पितामह ब्रह्मा जी का वचन है। हे देवी, 8 वर्ष की गौरी कन्याओं को भोजन कराने से यह विशिष्ट फल होता है कि वह जन्म जन्म में सौभाग्य वाली पुत्री, पतिव्रता, धन की वृद्धि से सुशोभित सहस्रों का भोजन कराने वाली होती है। मुख्य पान पीने योग्य पदार्थ जो हृदय को प्रिय लगने वाले और मधुर हो, जैसे द्राक्षापन, अंगूर का शरबत, दूध से युक्त इमली का पान, भांग से बने हुए मीठे शरबत, इसके अतिरिक्त अन्य जो भी योग्य वर्ण सुगंधित पान हो, उन्हें पत्नी को देना खिलाना चाहिए। एहिठाम बर गाछी तरमे बरसातिके पूजा पाठ भए रहल छै आ पोखरिमे और लगन छै, माछो मारि रहल छै लोक सब, देखैयो वाला बहुत छै एहिठाम। माछ मारे वाला सेहो अपन जाल लए कऽ, अपन औजार लए कऽ, तैयार लए कऽ बैसल छै एहिठाम बहुत गोटा। कथा वाचन भए रहल छै एखने सावित्री। एवं बालकों के साथ स्वयं भोजन करें। यदि पूजन स्थल में भोजन न करे न कर सके तो घर जाकर भोजन करना चाहिए। इसी प्रकार से अपने घर आकर पिंडदान पूर्वक पितरों का श्राद्ध करना चाहिए। ऐसा करने से आइ तऽ एक दिसन एने पूजा पाठ भए रहल छै, दोसर दिसन औरो लगल छै। वही वाला सबके लेली सी और लगा देलियै आइयो घ। हाँ तऽ आब की करबै, मैं भी जाब आइ की एखन आब तऽ फ्रीए भए गेलै। आब की छै केना छै अहाँ सबके नहि भेलै शुरू? नहि भेलै, आब हेतै शुरू। आब हेतै शुरू। तैयारीमे आयल छै। तैयारीमे आयल छै। आइ देखै छियै एक क्विंटल माछ मारलक पहिदा। लबका लबका जाल सब देखै छियै। आइ काल्हि तऽ कए क्विंटल भेलै? 1 क्विंटल चलि गेल। जानबे कर लगे लवका जाल। ए लबका के बोहनी करो है। हां, बोहनी करऽ पड़तै। हां, ताहि खातिर आनि लेलकै मछहर। अरे बौआ, आनि के तोरो के बिछे लियल छी बजी? बिछै वाला सब छै। अरे तोरो के बिछे वाला छी। और लगतै तऽ बिछतै ई सब। डेढ़वा पोठी छाँट। तोरो के बड़का पकड़बही कि छोटका? आँय? जहाँ एतै सएह नहि, जहाँ पकड़ा जेतै। बड़का पकड़ेतै तऽ बड़का, छोटका पकड़ेतै छोटका। देख पूरा एकदम सेना सब छै पूरा। ओहि टोलसँ ओहि टोल 1 नंबर वार्डसँ लए कऽ 9 नंबर तकके पुरना सब आयल छै। एकदम जाल सैयोके संख्यामे छै, जाल छै, कोही छै, तियार छै। हाँ, एकदम सेना सब तैयार छै अपन युद्धपर। ई सब देखै छै, जखनी अलगतै तखनी मारैवला सब सेना सब छै। आ जे पानिमे धसल छै से पानि महक मारतै। ई सब ऊपरका मारैवला सेना सब छै। बरसाइत पाबनि भए रहल छै ओतऽ बड़ गाछी तरमे। आ एने पोखरिमे औल सेहो लगल छै, देखियौ। सैयोके संख्यामे छै एहिठाम। अहाँ घाटे लए मारै छी यौ? घाटे लए केना आबै छै? हरायल भुतलायल आबै छै से। आ गंगो के लेते देख खुलल छै, गंगवा के तऽ नहि लेतै। काल्हि कते भेटल रहै? काल्हि भेलै रहै 1.5। 1.5 किलो तऽ भेलै ने, बहुत भेलै ने। 1.5 किलो भेलै। एहि पार से ओहि पार छै, देखियौ कोही वाला सब। एक दू बेर घुमबै तकर बाद उछलतै ने माछ। काल्हि माछ पोही खेलियै अहाँ सब, आ ओना कातमे तियार लगन रहै, धाँइ धाँइ मारल सकलै 60-70 टा तऽ तियारेमे। बच्चा सब सेहो सब गेल छै माछ मारै लए। काल्हि लगभग कए क्विंटल माछ मरेलै। फेर हम अपने सबके लए छी बट सावित्री पाबनि भए रहल छै, ओहिठाम फेर हम लए जा रहल छी, ओहि दिशा केंद्रित कर रहल छी अपने सबके। कथा लगभग ई सम्पन्न भऽ गेलै। केना छै कथा सम्पन्न भऽ गेल? कथा सम्पन्न भऽ गेल। कनि 2 लाइन एना कहि दियौ पाबनिके बारेमे। धागा जते गोटे पाबनि करै छै सब गोटे बान्हऽ पड़ै छै। कनि 2 लाइन एनो कहि दियौ पाबनिके बारेमे। पंडित जी के दक्षिणा। पंडित जी अपने अब डोरा बांधे वाला काम भए रहल छै। देखियौ डोरा बांधे वाला काम भए रहल छै। जते गोटे पाबनि करने छै सब गोटे डोरा बान्हि रहल छै। पंडित जी जे पाठ पढ़ने रहे उनका सब गोटे प्रणाम करै छै। देखियौ दक्षिणा सेहो दै छै। ई डोरा जे बान्है छी अपने सब, डोरा के उद्देश्य कथी होइ छै? अच्छा डोरी कथी ले बान्है छै यौ? यौ ई डोरी जे बान्है छै, डोरी के अथी कथी छै? डोरी के साल भर पर बरस पाबनि भेलै। हाँ घर वाला लिए पति देव लंबा है खातिर डोरी बान्है पड़ै छै, व्रत करै छै। इएह पाबनि छै, पबनी वाली सौंसे तऽ पाबनि। दिन भरि सहऽ पड़ै छै। हँ, भरि दिन सहऽ पड़ै छै, फलहार करऽ पड़ै छै भरि राति, फल फूल के। अच्छा, ई कपड़ा जे लगेने छै तऽ सब गोटा नये कपड़ा लगेने हँ, छै? नये कपड़ा। ए। नये कपड़ा, नये हरेक चीज नये। तऽ एहिठाम बेना देख रहल छी, बेना चढ़ेने छै, बेना। बेना, बेना बर के हुकतै। ए, सब गोटा आनन्द रहतै ताहि खातिर। आनन्द रहतै। आ डोरा देखै छी सब गोटा बान्हि रहल छै, अपना अपनी के बान्हि रहल अपना छै। अपना के बान्हतै, अपना अपना लिए सब अथी हेतै। पूजा सम्पन्न भऽ गेलै। आब डोरा बान्है वाला कार्यक्रम छै, देखियौ भऽ रहल छै। अपने घर पर चल जाइ छल पोखरिमे। डोरा बान्है वाला काम भऽ रहल छै। बर के गाछीमे डोरा बान्हि रहल छै। अखनी डोरा बान्है वाला विध। डोरा बान्है वाला विध भए रहल छै अखनी। कए बेर घूमऽ पड़ै छै? 5 बेर। ए, 5 बेर डोरा बान्हऽ पड़ै छै ने? एक भेलो। मंत्रो पढ़ै छै की? डोरा बान्हैत काल मंत्र पढ़ै छै कि नहि पढ़ै छै? हटा दे, हटा दे। आईफोन करना रहिए खैसे डोरा बांधे वाला विध भए रहल छै अपने। जमान हुआ दिया बुढ़ हुआ तब बिया कथी हुआ देता। पाँच बेर पुगि गेलै सबके। कथी जाँतबो करै छियै? जाँतै छियै? बड़के जाँता करै छै ने। जाँतै छियै, हौंकै छै। ठीके छै, पतिके तऽ नहिए कोइ जाँतैत हेबै तऽ आइ बड़ोके जाँतै। आइ बेसी मानदान हेतै। तऽ 5 बेर जे घुमलियै, ई डोरा बान्हलियै, तऽ आइसँ तऽ कोइ झगड़ा झाँटी सेहो तऽ नहिए करै जाइ जेबै ने। आइ तऽ नहि होतै, आब दोसर दिन बिहान भेल होतै। तब केना? जाँतै छियै? ठीके छै, ई विध छियै पाबनिमे। जहिना आइ बड़के जाँतै छै, बड़ गाछीके बेना लए कऽ हौंकै छै अपन अपन पतिके। आइ सबसे पहले जाँत लेलियै तब देखो बौआ उठाबै छियै तब खैया। आप भैया गेल, आप जते से एक बार घर यहाँ के यार चलो ना। एहिठाम कै साल से पूजा होइ छै बड़गाछी तरफ? एहिठिना बुझियौ ने 6 साल भेलै ने, 6 साल से एहिठिना। 6 साल से? हाँ, 6 साल से पूजा होइए। 2 साल से खूब भीड़म भीड़ होइए। 2 साल से बेसी भीड़? बेसी भीड़ यऽ 2 साल। पहिले कमे समय कर? हाँ, पहिले कमे रह। आब कथी करतै? एहिठामसँ पूजाके सामान सब उठबै छै, तकर बाद कथी करतै? तकर बाद करतै अपन घरमे करतै, अपना पतिदेवके प्रणाम करतै, जल फूल चढ़ेतै, अगरबत्ती देखेतै, प्रणाम करतै, आ ओहिठामसँ अपना फलाहार करतै। आब जे छै रातिमे से अपना पतिदेवके तेल लगेतै, फेर जातै। आ दिन भरि नहि खेतै? खेतै, फलाहार हेतै, फल फूल हेतै, इएह फल फूल। रातिमे रातिमे ओहिमे खाबियौ। कहै छै नहि कहै लए। कहै छै हम नहि कहला, केना हम कहियै? कहि देबै। हँ, आ पाबनि दिस करि दियौ, दोसर निकालि राखि दै छियै। पूरा दूध चढ़ा रहल छै, सब चीज जाँति रहल छै। कोइ सीता भए गेल। आब आब कतऽ लागै छै? ए पूजा पाठ भए गेल, आब पोखरिमे। फेर दोसर साथी सब पूजा करतै देखे लेल साफ कऽ दियौ। भए गेल काकी? हँ, भए गेलै। ए कथी कथी करली? आब कथी करबै? घरमे करबै, भए गेलै पूजा पाठ। ए तऽ घरोमे जाके करऽ पड़ै छै। गीत और कहाँ गाबलियै? गीत नहि गाबै छै माँ? देखै छियै ने, गाबे ने करै। साड़ी क्या चिन्ह लिया है जो भी लिया था वो साड़ी। बेटा नहीं कर। क्या बता रहे थे? दिया दिया दिया। देखी मामा की होइ छै। राम राम, हमरा के मामा खींचै छै, देखो कोन। सम्पन्न भए गेलै पूजा, घर जा रहल छै व्रतालु सब। भए गेल अपने सबके? ए तऽ आब कोन कोन विध छै? आब नहि छै कोनो गेलै। आब घरमे जाके शरबत चाय पियऽके छै। जेकरा ड्यूटीमे जाइके छै से ड्यूटीमे जेतै। ए, आइके लेल भए गेलै तऽ? आइके लेल भऽ गेलै। कए बजे तक सहबै? पतिके पूजा करतै आ संगे हुनका हाथसँ शरबत पीतै कनिया सब। ए, कनियाके हाथसँ पति पीतै? नहि, पतिके हाथसँ कनिया पीतै। ए, पतिके हाथसँ कनिया सब शरबत पीतै? जी। ए, आ तकर बाद? तकर बाद आइ भऽ गेलै, फलहार करतै, सेव सब खेतै, खीर बना के खेतै कते आदमी। ए तऽ अन्न नहि खेतै आइ? साबुदाना खीर खेतै, अनूने। आइ अन्न नहि खाइके अथी छै? जी। पकड़ै छै रोड पर। की ताकै छै? बर बरगाछी तरमे पूजा भए रहल छै, बरसाइत पाबनि छै, पोखरिमे माछ मारा रहल छै, अहाँ सब हवा लगा रहल छी। पूजो करै छै, माछो मारै छै सब। ए, पूजो करै छै, माछो मारै छै। डबल काम भए रहल छै, डबल काम। ए, डबल काम है। ए, दुनू देखै छै। पहिले पूजा करि लियौ आ तकर बाद जाकऽ माछ, तब माछ भात। सहल रहतै, साँझमे जाकऽ माछ भात। पहिला पहिला प्रसाद तऽ माछ। प्रसाद कहाँ देलकै? भागै छै सुखे। पूजा करि लेलकै, चलि देलकै, एना प्रसाद खावला। आबै छै मम्मी, ये कान में से निकाल लै रे। पूजा पाठ बरगाछ तरमे करि कऽ पोखरिमे विसर्जन करऽ पड़ै छै। विसर्जन भए रहल छै अखनी, व्रतालु सब।